अरे भैंसिया चराबै छी दैया, ओ मजधर में फसल नैया ना, ए मजधर में फसल नैया ना दैया, जहिया से बुढ़िया मरलै हमरो संसार उजरलै ना दैया, जहिया से बुढ़िया मरलै हमारो संसार उजरलै ना। चल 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 ना, नाइर पर चल ना, इजा ए चल। भोरे के उठि कऽ जे है भैंसी के लऽ जाइ छै चराबे लए। चल हे आगा चल ना गै, गे करिकिया, चल चल नाइर पर, नाइर पर चल। इधर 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 आम है, हे हे देख देख देख, मार के इकट्ठा कऽ देबौ आम। नहीं जा, इधर जा, इधर जा। नारी जे होइ है घर के साक्षात लक्ष्मी होइ है, साक्षात लक्ष्मी। अब हमरा पता लगै है जे बुढ़िया के नहीं रहने से की दिक्कत होइ है का की तकलीफ होइ है। रहै छल बेचारी तऽ जखने भैंसी चरा कऽ अबै छली, चट दही बेचारी मकई के रोटी ठोकि कऽ प्याज कतरि कऽ मिरचाइ पका कऽ रोटी पर दऽ दै छल आ घाइ से भरि पेट खा लै छली। लेकिन जहिया से बेचारी टिंगा बिदोर के फुलबरिया चलि गेलै तहिया से बुझियौ कष्टे कष्ट है, दिक्कते दिक्कत है। की करू अकेले बुढ़वा, किधर किधर करिए, किधर किधर करू। आइ एकटा बेटियो छलै तऽ बेटीके विवाह शादी कऽ कऽ ओकरा ससुरारि भेज देलियै, आ ओहो धोछियाके जे है एकटा विवाह नहि, 30 तीनटा विवाह भऽ गेलै, तीनटा विवाह। ओहिसँ पहिले दूगो सैं कऽ देने रहियै तऽ दुनू सैं जे है कोनो ने कोनो बात लऽ कऽ छोड़ि देलकै, आ तेसरा सैं कऽ देलियै हन, आब ओहो पर बसतै कि नहि बसतै कि नहि सेहो हमरा गारंटी नहि बुझाइ है। हे भगवान, केहन हमर जीवन देला जे सुहागिन भेला के बाद भी हम विधवा के जिंदगी जी रहल छी, विधवा के जिंदगी जी रहल छी, जकरा नाम के सिंदूर लगा के अपन माथ में घूम रहल छी, हुनका कनको हमरा बारे में ख्याल नहीं, सोचबे नहीं करे छथिन कि हम केना छियै, नहीं छियै, कहाँ छियै। ताहि दुआरे हम आइ फैसला केलहुँ हन कि आइ यहाँ पोखरि में कूदि कऽ अपन जान दऽ देबै। एहन जिंदगी से जीना से अच्छा तो मरना। ए, भौजी। मरना है अच्छा। ए भौजी, अहाँ पागल भऽ गेलहुँ हन। इधर आउ, ऊपर आउ। मनसुखा बुआ, छोड़ दो हमरा, छोड़ दो हमरा, मरा दो। अरे नरक वाला जिंदगी से जिया से अच्छा तो हम मर जाओ, मर जाओ। किया भौजी अहाँ पागल वाली बात करै छी? हाँ, नीक लागे है इसी सब? कोना ने नीक लगते, हार ने मजबूर ने आबि कऽ अपन आत्महत्या कर रहल छियै। जकरा दुनिया में कोई जीते नहीं छै तऽ केकरा सहारे जीते, केकरा सहारे? अहीं कहू बौआ, शादी बियाह कऽ कऽ हम नैहर से सासुर एली, घर वाला के भरोसा में ना, लेकिन वएह घर वाला हमरा त्याग कऽ कऽ जोगी के भेष पकड़ कऽ कहाँ गेलखिन नहीं गेलखिन, दोबारा घुरो नहीं तकलखिन, दोबारा घुरो नहीं तकलखिन। अब अहीं कहू हम केकरा सहारे जिए, केकरा सहारे? ऐसा तो निक मर जाओ ना। नहीं नहीं भौजी, ई गलत काम नहीं करो। हे भगवान, हमरा तो यहाँ चिंता लगल रहे हमेशा कि ना जानू कहाँ छथिन, कोन भेष में छथिन, केना छथिन, नहीं छथिन से नहीं जाए। ये दाई माई साहब, माता बहन साहब, कोई छी आंगन में? के छी अहाँ? माता राम, हम जोगी महात्मा ठारला, ताहि दुआरे अहाँ किछु दान पुण्य करू। यो बाबा, हम सब तऽ गरीब आदमी छी, हम कथी दान पुण्य करू? एहि दुनिया में उएह इंसान गरीब छै जकरा पास हाथ पैर नहि छै, ओ कोनो काम काज नहि कऽ पाबे, जकरा 2 रुपया के आमदनी नहि होइ छै उएह आदमी गरीब होइ छै, आ जकरा पास एते धन संपत्ति रहतै ओ कतऽ से गरीब रहतै माता राम? नौकरी अहाँ के घर में न जेबै मांगे ला, ई गरीब लोग के घर में की मिलत? शायद अहाँ के नहीं पता है, हमर दोहा सुन लिया। चिड़िया चोच भरी ले गई, घाटे न नदी को धन ना घटे कह गए दास कबीर गे मैया कह गए दास कबीर। माता राम जनैते चिड़िया के एक चोच जल लेलासँ नदी के नीर नहि घटै छै, तनैते एक मुट्ठी अहाँके दाना देलासँ अहाँके धन कहियो नहि घटत, कहियो नहि घटत। अरे किछु इहो जन्म लए पुण्य कऽ लिअ आ किछु अगिलो जन्म लए पुण्य कऽ लिअ, खुलि के दान करू अहाँ। बाबा कथी लै छियै अहाँ? अरे सीधा पानी पाइ रुपैआ कपड़ा लत्ता जेहे अहाँके देबा के हुए सेहे हमरा दऽ दिअ। अच्छा बाबा दै छी हम। ठीक छै बेटी, दिअ। लाउ। ला बाबा कथी भेलै दिअ। ई लिअ, लाउ, दियौ। अहाँके भगवान भला करे। दिअ बाबा। अहाँ जे दान पुण्य करै छी, हँ, खायब बना। अहाँके दिन दुगुना राति चौगुना भगवान किने रहे। कतऽ हाँ। डेरा देल छियै? अरे हमर सबके कोनो स्थान नहि रहै छै। कहै नहि छै रमता जोगी बहता पानी। अरे जहें पे साँझ पड़ल बेटी, ओतहि जाकऽ हम विश्राम कऽ लेलहुँ। ओ, ठीक है। कोनो हमर घर दुआरि नहि यऽ। बियाह शादी अहाँ केलियै कि नहि? अरे जोर जबरदस्ती कऽ कऽ तऽ हमर बाबूजी बियाह तऽ करबा देलखुन, लेकिन अपना कन्या के त्यागत कऽ के आ जोगी में निकलि गेलहुँ। अब नहीं जान प्रभुए के लीला कि हमर कन्या केना हेथुन नहीं हेथुन से नहीं जान। अरे आमा के महीना टिकला गिरे ढब ढब, अरे आमा के महीना टिकला घिरे ढब ढब, आ कनिए आँख लगैया तो अबैया चोरबा सब। अरे कनिए आँख लगैया हमरा अबैया चोरबा सब। जखने में चान पर कन के आँख लगै है कि गांव घर के चोरबा धिया पुता सब ढेपा मार के आम तोड़ लैया का, बुझियौ त ओकरा बाप के बपौटी में हम बसल छियै। जेहो आम है सेहो आम झखारि के लगा तोरे में सब लागल है का, झखारि के तोरे में लागल है। अतः बथान है, अतः जे आम के पेड़ है त बिरहो बात किया देने है? हैं वएह दुआरे बैठल छियै मचान पर आ या टपक पहिले, तकर बाद हम ओकरा सतोना पुरखा के उठाबै छै आ बैठाबै छै। दाय ये ये फोफी हट। देखियौ ये की भेलौ गे? कथी लए कनै छे तू? कथी लए कनै छे? आँय तू तो बैसल छल, लेकिन हमरा बारे में किनको तोरा पता या पता है कि केना काम जी रहल छी? कथी पता? इधर आ, इधर या इधर। की बात है, की बात? हमरा खोल काका, खोल काका। आइ तो हम भाग्य से बचल छी जे तोरा सामने खार छी जिंदा, नहीं तो गेल छली आत्महत्या करे ला हम। आत्महत्या? ना। या तू पगला गेली हन? हैं अब तू करला आत्महत्या करबे क केहन चिकन घर वाला कह देलियौ हन। अब जे है सुख से जिंदगी बीतेबा से नहीं होई है? हैं खुशी खुशी दुनू प्राणी रहबे। कति सुख से जिंदगी बिताओ, कति सुख से? तोरा कुछो पता नहीं है ना, कुछो पता नहीं है कि 6 महीना से हम केना केना के जी रहल छी, केना केना के अपन दिन काटि रहल छी। जेकर घर वाला कन्या के छोड़ के जाके बाहर में जोगी मुनि बन के जिंदगी बीतेते, ओकर कन्या के करते? आत्महत्या न करता है। दाई ई बात तोहर जे है पितिया ससुर गजोधर बाबू हमरा कहने छलखिन जे अहाँ के दामाद जे जोगी मुनि बनि गेलखिन आ जोगी में निकलि गेलखिन। लेकिन दाई निकलि तऽ लोक सब जाइ है, लेकिन ओहि चीज के पालन सब आदमी नहीं कऽ पबै है का, बुझलही? तू चिंता नहीं कर, आइ नहीं काल्हि जे उ झोला झपाटा फेंकतै, जोगी वाला वस्त्र के हटा के घूमि फिर के जरूर एतौ। तू चिंता नहीं कर, सब बुते पालन नहीं होइए उ चीज सब। तू ई की कह रहल छ, की कह रहल छ? ओ कोनो एक दिन दू दिन भेलै? हम के रहते तो महीने भर में घुर के वापस आयल रहते, लेकिन 6-6 महीना भऽ गेलै, घर त्यागला, घर वाले के त्यागला, अखन तक घुर के नहीं एलखिन। बाप रे बाप, 6 महीना हो गेलै। आँय, देखियौ तऽ बेठुला नेभनमा के। आँय, जब ओकरा जोगिया फकीर में निकले के छलै तऽ हमरा बेटी से विवाह शादी किया केलकै? सुआइत हमरा गांव घर के लोग सब ताना मारैत रहै है जे एते दिन धोरा बुढ़बा के बेटी के बियाह के भेलै, अखन तक नाति नातिन नहि भेलै है, नाति नातिन नहि भेलै है। आ बुझियौ, 6 महीना से घर से फिरा रहै का। आगे दाई, तब बातचीत नहीं होइयो फोन उन से? उनखन कोनो खोज खबर नहीं है। हमरा कुछ पता नहीं है कि कहाँ छथुन, नहीं छथुन, कोन हाल में छथुन। हमरा कुछ नहीं पता है बाबू। एक तऽ कुछो तोहर नहीं। कपार जरल हौ का ऐं, जे दू दू गो सैं जे कऽ देलियौ पहिले से दुनू सैं नहि तोरा टिकलौ, आ तेसरो सैं जे कऽ देलियै तऽ ओ जोगिए फकीर में निकलि गेलौ। ऐं, आब केना का तोहर जिंदगी कटतौ, की हेतौ से नहि जाय। हम तो है कहा न, की करिए हम? एने कन कन को हम जिंदगी बिता, एने कन कन को। जमीन जथा सबटा बेच कऽ, भैंसी बेच कऽ ऐं तोरा विवाह शादी धूमधाम से केलिए जे बेटी हमर सुख से रहत, आ से देखियौ बेचारी दुख के गाथा हमरा सुना रहल हन, दुख के गाथा। दाई, तू चिंता नहीं कर, हम तोर बाप छियौ का। हम नमहनमा के ढूंढ के खोजबै जे आखिर कतऽ छुपल है आ कतऽ बौआ रहलै आ कतऽ छिछिया रहलै हन, आ तब जे ढूंढ के हम तोरा लग देबौ। बुझलही? तू हिया हरन नहीं हो। एहि हमरा दूर कहीं किया नहीं जाय पड़े। चिंता नहीं कर, चिंता नहीं कर। जो जो खाना पीना बना के खोगा खोगा, हम पता लगबै छियै जे नमहनमा है कत्ता। प्रभु जी, हम तऽ वैरागी भऽ गेला। प्रभु जी, हम तऽ वैरागी भऽ गेला। घर बार छोड़ि कऽ, घर बार छोड़ि कऽ त्यागी भऽ गेला। प्रभु जी, हम तऽ वैरागी भऽ गेला। प्रभु जी, हम तऽ वैरागी भऽ गेला। सुबह हो या शाम हो, हरि नाम जपिए। जाहि विधि राखे राम, वही विधि रहिए। हम नहीं चाहे छी कि प्रभु के गुणगान छोड़ कऽ अपन घर परिवार के मोह माया के जाल में फंसी। हम तऽ जे भक्ति में लीन छी, उएह भक्ति में रही आ उएह प्रभु के गुण गाबैत रही आ अपन समय व्यतीत करैत रही। आइ जाय रहल छी, इएह गाँव में अपन भिक्षा मांगब आ इएह गाँव में विश्राम करब। हम तऽ प्रभु के वैरागी भऽ गेलहुँ। हम तऽ प्रभु के वैरागी भऽ गेलहुँ। भिक्षान देही गे दाय माय सब गे, देख तोरा आंगन में जोगी बाबा एलो हन गे, किछु भिक्षा दे हमरा। जाब धनिक मन्नी के घर में मांगेला, गरीब घर में की एलिए मांगेला? आइ काल्हि के दुनिया में के गरीब छै गे? अरे भगवान जेकरा हाथ पैर नहि देने छथुन, जे कोनो काम काज नहि कऽ पाबै छथुन, जे 2 रुपैआके जकरा आमदनी नहि छै, ओ भेलै गरीब। आ तोरा तऽ केहन चिकन भगवान भगवती केहन चिकन धन सम्पत्ति देने छौ, आ तब कहै छै गरीब छी। बाबा, हमर घर वाला एतऽ नहीं रहै छथिन, हमर घर वाला बाहर रहै छथिन। बेटी, अरे एहिमे घरवलाके की जरूरी छै? अरे बेटी, एक तऽ हम भूखल छी, अरे किछु भोजनो तऽ कराओ। आँय? की रुखा सूखा खिलाऊ बाबा हम अहाँके, से कहू। जेनाहिते चिड़ियाके एक चोच जल लेलासँ नदीके नीर नहि घटै छै, तेनाहिते एहि बाबाके एक कर भोजन खुएलासँ तोहर धन नहि घटि जेतौ बेटी, धन नहि घटि जेतौ। अरे किछु इहो जन्म लए पुण्य कऽ ले आ किछु अगिलो जन्म लए पुण्य कऽ ले। दान पुण्य कर बेटी। ठीक छै बाबा, हमरा जे रुखल सुखल बनल छै से अहाँके हम भोजन करवा रहल छी। लिअ। जय हो प्रभु, जय हो प्रभु। बैसू। सुबह हो या शाम हो, हरि नाम जपिए। जाहि विधि राखे राम, ताही विधि रही, ताही विधि रही। अरे जामे भेलै साधुआ, उ तऽ घूमे छै कररुआ, उ तऽ घूमै छै कररुआ। खोजै छी सखीना हो, खोजै छी सखीना, जामे भेलै बेठुलुआ। खोजै छी सखीना हो, खोजै छी सखीना हो, जामे भेलै बेठुलुआ। खोजै छी सखीना हो, खोजै छी सखीना। बुझियौ, ओहि बेठुलुए जमा के जे हम जे है कहाँ कहाँ नहि खोजलियै गाँवे घरमे छिछिया छिछिया कऽ हम खोजि रहली हन लेकिन कतहु था पता नजर नहि आ रहलै हन ऐं आ कोन दोगमे घुसिया कऽ माँगि चाहि कऽ खाइया की करैया कहाँ करैया से नहि जानि। बाबा और कुछ आनू? नहीं बेटी, नहीं नहीं नहीं, बहुते तू हमरा खुएला, बहुते भोजन करेला बेटी। ई जे तू भोजन करेला हमर आत्मा तऽ प्रसन्न भऽ गेल, खुश भऽ गेल। बाबा दिल से दुआ दियो, दिल से। अनैते बेटी कोनो भूखा दुखा आबे ओकरा भोजन करे भाव तोहर हर मनोकामना भगवान पूरा करता। लोक सब कहलकै यहाँ अंगना में गेल हन। हाँ हे अहिना खा, अहिना थारी ओबर के खाओ, पत्ता बिछा के खाओ दही चूड़ा, इएह तऽ चाहै छलियै अहाँ ये जे छुछुआ के अपन पेट भरी आ बहू कतौ चलि जाओ। नहि बहू कतौ चलि जाओ, ये केहन भऽ गेली बेथुल्ला। ई हमरा बेटी के जिंदगी बर्बाद कऽ के यहाँ राज भोगै छी। की बुझै छियै अहाँ यौ? की बुझै छियै? ई सब प्रभु के माया छै, सब प्रभु के माया छै। प्रभु के माया है का? यो चचा हमरा अंगना में अहाँ की करे ला एलियै है? ये कनिया, ये हम चचा नहीं लागब, ये हम तऽ एहि मर्दाबा के जे ससुर भेलियै, ई हमर जमिया भेलै, बुझलियै? आ हमरा बेटी के छोड़ि कऽ आ ई अपने ई सन्यासी आ ई जोगी बनि गेलै, बुझलियै? आ बेटी हमर हक्कन लोर कनैया घर पर, बुझलियै? बुझियौ तऽ। गे दाइ, आइयो बाबा अहाँ एको मरते हमरा कहलियै कि हम बियाहल छियै? केहन बात अहाँ बाजि रहल छी? हम सबके अंगने अंगने जाके कहबै से हम बियाहल छी? आ चुप हमरा रहू। बियाह भऽ गेल है। चुप रहू। जब अहाँके जोगिया फकीर में निकले के छलै तऽ यहाँ जे है ई जे है विवाह सही नहीं करती है हमरा बेटी से। आय ककरो जिंदगी खराब कऽ के यहाँ जोगी जे बनि गेलियै, बेचारी कते दुख होय, कते तकलीफ होय है। आय कनिको सोचलियै यहाँ, बुझलियै यहाँ कनिको? बाबूजी ई सब भगवान के महिमा छै। अरे हम तऽ नहीं चाहे छलियै कि विवाह शादी कऽ कऽ आ अपना परिवार के जंजाल में फंसी। लेकिन हमर बाबू में जोर जबरदस्ती कऽ कऽ हिनका बेटी से हमरा विवाह तऽ कऽ देलखिन, लेकिन हम ओहिसँ खुश नहि छी। हम तऽ अपन प्रभु के गुण गाबै छी आ गाँवे गाँवे भीख दुख मांगि के अपन भोजन। हाँ हाँ, प्रभु कहै है कि जे भाई घरवाली के छोड़ि दे आ तू हमरा कारण जे बौआ छिछिया। हैं यौ, अहाँके जब साधुए बने के छलै, महात्मे बने के छलै, हैं सन्यासिए बने के छलै, तब विवाह शादी हमरा बेटी से नहीं करती। जन्म लिए माय के कोख से तखने यहाँ जाय सन्यासी बन जैती का आ साधु महात्मा बन जैती। आ विवाह शादी कऽ के जे हमरा बेटी के जिंदगी यहाँ बर्बाद कऽ देलियै, ओकरा छोड़ि कऽ आ यहाँ बौआल छिछियाल फिरै छियै, ई कोनो तू के बात भेलै? ठीक है तऽ कहै छथिन चचा। बाबूजी ठीक है, तऽ हम कहै छथिन। कहाँ बौआ रहल छियै? अरे सुबह हो या शाम हो राम गुण गाइए, जही विधि राखे राम ताही विधि रही। हाँ हाँ, राम भगवान इएह काज कहे करे ला। बाप रे बाप, केहन भऽ गेलै कसैया से नहि निर्दैया जे हमरा बेटी के छोड़ि कऽ आ अपने घूम फिरै है कऽ। आ हमर बेटी ओतऽ अरबा चाउर नहीं तऽ बेचारी सुखै है। आ दिन राति कनै है, खाना नहीं खाइ है ठीक से, आ हकलनी लोर कनै है। ई सब प्रभु के माया छै, सब प्रभु के माया छै। देखियौ, देखै छियै? ए हमरा ई बानी तानी नहीं सुनाओ आ कथा रामायण, बुझलहुँ कि नहीं? अखनी के अखनी चलू अपना बेटी के जाय विदागरी कऽ कऽ अपना घर लऽ जाओ। आ ये वेशभूषा हटाओ, हटाओ वेशभूषा। राम जी मुझे बना दिया जोगिया, मैं ताकू नहीं केहू ओरिया। राम जी मुझे बना दिया जोगिया, मैं ताकू नहीं केहू ओरिया। केना नहि तकबै, केना नहि तकबै? आँय हमरा बेटी से यहाँ बियाह केने छी तऽ हमरा बेटी तरफ नहि तकबै? आँय एहन हुए नहीं देबै। जब तक ओकर बपहिया जिंदा है, ओकर बाप जिंदा है, तऽ हम अपना बेटी के संगे अन्याय नहीं होय देबै। अब हम ई नहीं चाहे छी कि घर के मोह माया के जाल में फंसी। अरे जय भक्ति में हम निकालली हन, उ भक्ति हम करत रही। से सब नहीं हुए वाला है। अखनो कान खोल के सुन लिया, अखनी चलू हमरा संगे, हमरा बेटी के अपनाओ आ लऽ जाओ अपना साथे। बुझलिए कि नहीं बुझलिए? हम ई सब नहीं जानी। ठीक है तऽ कहै छथिन बियाह शादी के लिए है अपना परिवार के सम्हारबै कि बाबा संत बनि गेलिए है। ठीक है तऽ चचा कहै छथिन चल जाओ अपना घर परिवार में। अरे हम कोना जाउ आब ओहि घर परिवार के मोह माया में फंसै लए कोना जाउ गे दैया हम तऽ प्रभु के गुण गाबै छी आ चाहै छी जन्मो जन्म तक हुनके गुण गाबैत रही अहाँ नहि सुनबै आँय नहि सुनबै अहाँ हमर बात एना नहि बुझतै ई बात कनिया हाँ। हम लऽ छी एकरा जा बाबूजी चल जाओ बाबू हम किनो नहि छोड़ि सकै छी। खुल्ला कही गे दैया गे दैया जब बाबे फकीर बने के छलै तऽ बियाह कैला कलकै बाबे फकीर बन के रहते रह हे भगवान कतेक दिन भऽ गेलै हमर बाबू के गेला हुनका ढूंढऽ गेलखिन से अखन तक हमर बाबू लौट के नहि एलै जे पति के नाम के हम सिंदूर लगा रहल छी हमरा तऽ इहो नहि पता यऽ कि ओ पति हमर लौट के अयथिन कि नहि अयथिन अयथिन कि नहि अयथिन लौट के बस हम हुनका नाम के सिंदूर लगा रहल छी लगा रहल छी आओ इधर बाबूजी आओ अरे हम कहै छी हमरा छोड़ि हैया दिअ एलो हैया एलो बेठुल्ला बेठुल्ला एलो या हम नहि ई जंजाल में फंसे ला चाहै छी हम कथी केहन जंजाल सुंदर में? हम आँय? प्रभु के गुण गाबै छलहुँ फेर फेर दोबारा केबरा अहाँ नाम लैके छी प्रभु के कतऽ चलि आँय? गेल छलियै अपने कतऽ चलि गेल छलियै हमरा छोड़ि कऽ किनको हमर याद नहि आबै छल आयो किनको हमर याद नहि आबै छल थोड़ा अहाँके। झपट्टा सब उतारू हे, की होलिया बनेने छी अपन अहाँ हम ने बाबूजी ना ई सब मतलब नहि- के चनन फटक्का कऽ लेने हैं हटाउ। कहै है कि हम धर्म कमाइ छी यौ सरकार चनन फटक्का केला से धर्म में लोग कमाइ है मन में श्रद्धा भक्ति रहत ना तो घरो बैठल जे भगवान के भक्ति कऽ सकै छी बुझली की नहीं बाबूजी ई सब ई नहि बौआ खोलियौ। छिछिएला से नहीं होइ है ना इधर केहन भऽ गेलियै अहाँ केहन भऽ गेलियै ये लुंगी दे हाय लुंगी दे लुंगी दी अरे ई सब नहि खोलू बाबूजी ई सब गेटअप टेटअप हटाओ आइ से जे है घर गृहस्थी के काम में ध्यान दिया अरे जा। ई सब हटा देबै तऽ फेर हमर साथी सब छथिन ओ फेर खोजथुन तऽ फिर की जवाब देबै हम? की कहलियै कथी जवाब देबै हाँ। कहबै सबटा चाउर जे भीख दू भिक्षा में मंगलियै ओ सब बेच दिए ला बुझी बुझलियै सब चाउर दालि सब बेच देतै बात खत्म भऽ गेलै खोलू ई सब नहीं तऽ ओ दोस्त से अपन ख्यात बना बना कऽ चलो ना मतलब के एने लुंगी अरे हम ई सब नहीं खोलब हम किया नहीं खोलबै जे जोगी के अब अहाँके हम कतौ नहीं जाय देब कतौ नहीं जाय देब अरे एक बार जे जोगी बनि गेलहुँ हन आब हम दोबारा नहीं चाहै छी बाबा के अरे कपड़ा ए कपड़ा कपड़ा ला यहाँ दे ई चलो फटका के बेटा मेटा चलो फटका के पता कहीं के नहीं ना ला जा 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 कहल के कि तुमसे आप बाबूजी हाँ आ भेलै अजी दी पेरा पेरा कहल के कि खोलू केना करै छी अहाँ सब अहाँ के जे साधुए संत बने के छलै तऽ कुमारे में बनती लेकिन हमरा बेटी से विवाह शादी कऽ कऽ आ तब छोड़ के भागि गेलियै ई कतऽ के अथी है का न्याय आँय एक तरफ जे है धर्म आ एक तरफ हम बेटी के जिंदगी बर्बाद ई कोन बात भेलै यौ ई अरे कोन बात धर्म नहि करबै तऽ फेर हम कोना रहबै जब धर्म में करे के छल त हमरा शादी किया केली तब कुमारे में करती हां धर्म नहीं हमर जिंदगी बर्बाद करती नहीं गमछा ला गमछा ला आलू जाउ 14 कट्ठा वाला जे खेती है ताहि खेती में बिरार बाग कऽ दियौ सबके बिरार बाग भऽ गेलै आ यहाँ पिछुआ छी धान कहिया रोपेतै कहिया धान रोपेतै बाबूजी क्या मुट्ठी ले कन धान छीड़े काल में सेहा तऽ नहीं पता है कर चुप यह काज अहाँके सीखे के चाही अरे काम से जे पाँचो गरीब ओमे पड़त से काज न करबै ई भेलै मेहनत कऽ कऽ कमाय वाला काम अरे शुरुए से हम भक्ति में हम लीन छलहुँ तऽ हमरा भक्तिए नीक लागैया ई खेती गृहस्थी हमरा नहीं नीक लागैया से सब नहीं चले के है से सब नहीं चलत जाओ जल्दी ट्रैक्टर वाला के पकड़ के लऽ जाओ आ सब खेती में दू दू चास करवा देबै आ बिरार जे है बाग कऽ देबै बुझलियै जाओ आ नहीं तऽ भैंसी के जे है सानी पानी से लगा देबै बथना पर ओनाहिते हमर जे है बथना जे सुना साना पल हो आदमी बिनु हम्म? आ यहाँ का हम बौआ छिछिया छिछिया छली कान गाँव घरे ई कोन बात भेलै यौ ठीक है अब यहाँ सब करू आ घर में रहू कतौ नहीं जाय पड़तै आब मुँह की ताकै छियै अब अहाँ सब जएह कहबै सएह करे पड़त अब तऽ हमरा भक्तियो के अहाँ तोड़ा देलहुँ भक्तियो जे नहि कहब- करे देलहुँ जे कहै छी अरे सएह कहाँ करे कहै छी कि पड़त पूजा पाठ नहीं करब घर में रह के पूजा पाठ कर सकै छी ना कि अहाँके तीर्थे करैके है, भक्तिए करैके है, तऽ एतै से जे है मनमे श्रद्धा भक्ति लऽ कऽ आ जहाँ मन है तहाँ जाउ आ फेर घुमि कऽ चलि आउ। बुझलियै कि नहि? ई जरूरी नहि कि झोड़ा झपटे झपटा लऽ कऽ हम बौआ बाध बने बौआ लगी। ठीक छै बाबूजी। हम्म। ठीक छै। ई सब जब जे चीज में खुश रहथिन उएह चीज हम करबै। हाँ, आब भेल तरीका से गप करे वाला बात। दाइ अतै रहबे कि जेबे अपन ससुरारि? आइ भरि रहै दिया ना, फेर काल्हि खुना हम चलि अच्छा जायब। ठीक है, ठीक है। अरे एक दिन यहाँ 5 दिन रहू, लेकिन जे है कुछ दिन के बाद फिर अपन घर द्वार चलि जाओ। ठीक छै। बुझलियै? जाओ दाई सब सामान सामान समझ के ना देखलियै सचका बाबू अपने सब देखलियै हमर नेमहान के कारनामा। आँय विवाह कऽ कऽ आ से देखियौ जोगी फकीर में निकलि गेलै, सन्यासी बनि गेलै। एहनो बात होइ है? यदि अहाँके जोगिए फकीर बनैके छलै तऽ कुमारेमे बनि जैतहुँ, हमरा बेटीसँ विवाह नहि करितहुँ। लेकिन विवाह कऽ के ओ जिनगी चाहै छै बर्बाद कऽ दी, ई कोनो तुकके बात नहि भेलै, तुकके बात भेलै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर मेहमान केलक हन, एहन गलती भूलो के नहि करब। यदि अहाँके कोनो बबे बनैके है, सन्यासिए बनैके है, तऽ कुमारे बारे बनि जाउ, लेकिन विवाह केलाके बाद जे बनबै तऽ ई बात सार्थक नहि है।